जाइ छी पूजा करबै की करबै। आ सोहत एकटा गाजा जे हाथ मानि के बुढ़वा रोपि दै छै ने, कोनो कामे के लागि नहि छै, की करबै? नहि तऽ भभकै जे छै गाजा। पूजा हेतै करल। जा कतऽ गेल छै को टाइम नहि घर मे रहै छै। गाजा के कहै छै कहिया काटि कऽ ओना कऽ देतै, तकर था नहि जे आब इहो ने बढ़ै छै। पूजा करैत गेला खटखटी बिसाइए जाइ छै। नहि बढ़तै, दोसरे आनऽ पड़तै। ई गाजा जे एहिठमा रोपि देन छै हमरा, ई गाजा के ऊपर से तोड़िए ताड़िए दियै हम सब कुछो। कोना गेलियै यै? एको दाम अंगना मे नहि रहै छै। की करबै नहि करबै, गाजा के जे सेंट भभक लागै छै। हे भगवान, की की भेल? छै छोड़ि दे हमरा, कोन छै चलि एलियै। हाँ, की भेलै? की भेलै की भेलै करै छी? कतऽ गेल छलियै से? पूजा एको करै रति छी तऽ तन पूजा मन करू ने, पूजा बढ़िआँ से करबै, पूजा पूजा करबै करू तब ने ने। हेतै। दारुओ से बेसी घमक तऽ आबै हेबै गजा के। बाप रे बाप, एहन सेंध मारल यऽ। हेयौ माय बाबू के तऽ कहैत कहैत थाकि गेलियै। माय बीड़ी पियैत रहै छै हर समय कहियो आ बाबू गाजा में एकदम चिभुक मारलक। कहियो शुद्ध मन से हमरा पूजा करऽ देलियै? जखन आब छै तखन ई गजे के भभक आबै छै। ई बुढ़बा काल नहि छै, जपाल छै हमर, बुझलियै ने? ई गजा के काटि कऽ जल्दी हटाबू ओहिठाम से। अच्छा से हम कहि ठीके दै छै छी। माय बाबू छियै तऽ ओकरा से लड़ाइ करबै से हेतै? ओकरा तऽ समझाइए के कहऽ पड़तै ने। जाउ गजा काटू। गाजा आइ अखनिए काटि देबै, फेर बुढ़बा याद रातिमे खायत नहि, लड़ाइ उठायत। बुढ़वा ओकरा गाजा रातिमे बगैर खा बनै लेतै ने छै? तऽ काल्हि ओकरा कहि देबै बुढ़वा कोनो अपने बाड़ी मे रोपतै ओना दुआरि पर। एना तुलसी चौरा रहै छै, गाजा रोपै छै आँय? अच्छा ठीके छै, पूजा कए लिअ। बाबू के रातिमे एतै, ओकरा और समझा घर के दुआर कहबै। मे और बाड़ी झाड़ी मे जमीन यऽ कि नहि यऽ? ई तुलसी चौरा पर जे गाजा रोपै छै कतौ देखने रहियै? आखिर छियै सबसँ तऽ बाबू करबै की से कहू ने। सबसँ प्यारा तऽ मारल हेतै बाबुए ओकरा छियै अहाँके। आ ओकरा तऽ गजे समझेबे ने करबै। माय की करैत रहै छै? बीड़ी मे आ मैना एना कुल्हा मे अहाँ की करैत रहै छै? आब की कहबै, अहाँ नहि कहै छियै हमरा कहला पर हम बेटा देखू तऽ छी, देखू हम तऽ लड़ाइ गाजा करबै मे ओकरा कथी कथी से। दए कऽ लगेने यऽ। ई गाजा छै, ई पत्ता छै दीदी, ई पत्ता की हेतै? पत्ता पत्ता हेतै की? एहिमे चना बान्हतै। चना कहिया बनतै? देखू तऽ चना ओतेटा भए गेलै, जवान भए गेलै, चना एखन तक बनिते छै। नहि नहि, आब बनतै, लेट बनै छै एक रत्ती। अहाँके तऽ वएह मन यऽ। काल्हि खुमा यदि नहि गाय छिकट कऽ गेल रहतै दुआरि पर तऽ हम देखा दै छी अहाँके। आइ तऽ बुढ़बा हमर कहै पूजा छै कि जे 6000 रुपैआ किलो छै ई। आब अंदाज करियौ तऽ वही खातिर कहै छियै एबरी रहऽ दियौ ने, एबरी समझेबै ओकरा। से तऽ राति के देखैत रहै छियै ढों ढों करैत रहै छै। से तऽ बुझलियै, तऽ तुलसीए चौरा लाबि कऽ भेटल रोपै लए? तऽ हमरे पर झोंक झाड़ना सब ओरा जेतऽ। ओना दुआरि पर रोपबै तऽ से नहि भेल। हम रोपै छियै ओहिपर? तऽ किया आनि कऽ रोपने छै एहिठमा? ओ बुढ़बा तऽ काल छी हमर, बुझलियै ने? जखन माय अंगना मे बाबूके खाइयो काल देलहुँ कहबै मुँह तऽ कान से भभकैते हेतै? रहैया तऽ कथी कहब? एक दिन समझा बुझा के कहब तऽ कथी हम नहि जाइ छी ओते समझाबू, ओ समझेतै कि हमही हुनका के समझाबै लए जायब? अड़ोसिया कहू तऽ, ई बात बड़ नीक लागैया अहाँके? साल भरि मे एको ना देखै छी पूजा नहि कयल यऽ। तऽ गदा मे चनो बान्हतै तब ने काटबै ए यार। ओहिमे चना बनतै तऽ काटबै ने। आ ओ घर दुआर कथी छै? साउस पियैत रहतै बीड़ी आ ससुर पियैत रहतै गाजा, अहाँ कथी पीबै? हम कुछो पियै छियै देखै छियै? अहाँ तऽ नहि पियै छी, तब तऽ घर बिगड़ल यऽ। एक तऽ भगवान के पूजा नहि करै छै, भक्त कोइ नहि छै अंगना मे, तब ई घर दुआर बिगड़ल यऽ ने। खोपड़ी वाला खोपड़ी करै छै। चलि गेलै। अहाँके कहै छी और हमरे सनका बुलाबै छै अहाँ। एकटा बात कहू तऽ। कथी कहू? अहाँ सब दहेज प्रथा नहि लए कऽ बियाह के लिए एहि खातिर नहि यौ जे हाँ दुआ हाँ, यही खातिर के लिए ई गाजा रोप ले तै के लेल। देखियौ घर दुआर एकोटा नीक यऽ? दुओ गोरा हिल मिल आ कऽ सास माय की करैया बाबू के बुझलियै से? समझेबै तबे ने हेतै। अहाँके हमरा माय की बुते हेतै? करैया? हमरा सन के लोग हेतै माय बाबू के मारल बात ओतऽ कहल? बैठ के अथी बीड़ी पियैत रहैया, सलाइ मांगै छियै तऽ अगरबत्ती लगबै वएह तऽ बात सलाइ ने दए कहै छी, दैया। ओकरा में बुद्धे नहि छै तऽ आब की बुझे करबै? नहि ताहि छै। खातिर अहाँ ताहि सब दुआरे तऽ सास पियै बियाह बीड़ी करैके आ ससुर पियै गाजा और अहाँ कथी पीबै? अहाँके नहि तऽ पीबै। वएह फकड़ा टा यऽ मात्रे, लेकिन बुझलियै? जाहिसँ बढ़िआँ कोन हेतै, अपन परिवार सुखी कोन बढ़िआँ कोन हेतै, से बुझलियै सोच से? मे लागै लए कहै छी ने हम अहाँके। वएह कहै छी, सब दिना लहा सुना कऽ पूजा करू, गाजा गाछू गाछ माछ काटि कऽ हटबू, बुझलियै? ओना बीड़ी छोड़बू ओना गाजा छोड़बू। हमरे टा बुता हेतै कि दू गोड़ा बुझलियै मिल ने के ओकरा तब देखू छोड़ेबै? घर दुआर तब बनत, बुझलियै? नहि तऽ दह दिस उजाड़बू दुचारू, जाबऽ देवता के नहि पूजा करबै ने ताबऽ कुछो नहि होइवला यहाँ। अच्छा लिए, बुझलियै ने? ठीके छै, सब साँझ दिन में से बात लोक करबै, बात जरले छै। माँ के कहबै, बाबुओ के कहबै बरू। चलू चलू करे, हमरा संग नहि जाउ, अहाँ जाउ। अच्छा अच्छा, खिसियौ नहि।